जय श्री राम। एहि दुआरे जे आब ओना लोक बाबा दादी बनैयो नहि चाहै छै। आब आब तऽ अहाँके जे दादी माँ होइ छथिन तऽ ओ कनि मतलब ओ बात सुननाइ पसन्द नहि करै छथिन, हुनका माँ कहियौ, किए तऽ माँ खुदके जे माँ होइ छै ओ मम्मी बनि जाइ छथिन, किए तऽ ओ माँ रहि नहि जाइ छथिन। हम अपने बौआके एक दिन कहलियै कि जे बौआ रौ से तू हमरासँ माँ कह ने, तऽ कहै छै बचपनमे किए नहि सिखेलए। हम कहलियै हम तऽ सिखेबे नहि केलियौ जे हमरा मम्मी कह, तू तऽ दोसर आदमीके सिखेलहा छौ मम्मी, तैँ तोहर, लेकिन हमरा मम्मी पसन्द नहि यए, माँ बहुत नीक लागैए। हमसभ अपना माँओके माँ कहै छियै आ हमर पप्पासभ अपना माँके माँ नहि कहै छलखिन, माय कहै छलखिन। आ आब तऽ बाबा सुननाइ या दादी सुननाइ हमरा लगैए बहुत कमे लोक बाबा कहैत हेतै या बहुत कमे आदमी दादी कहैत हेतै, तऽ अक्सर तर लोक से माँ बाबूजी बाबा दादीके कहै छथिन। आ हमरा सबके तऽ बाबा आ बा, बाबाके बाबा कहै छलियनि आ बाके बा कहै छलियनि। दादियो नहि, हमसब दादी नहि, मैया नहि कहै छलियै, बाबाके बाबा आ बाके बा कहै छलियै। आ हमरा सबके देखियौ बाबा दादी, हमरा बाके बुझियौ जे 26 साल भऽ गेलनि गुजरला, लेकिन हम एखनो अपना बाके नहि बिसरलियै हँ। आ जहन कि पहिले कहलहुँ ने जे लोक नैहर नहि जाइ छै, हम खुद नहि गेल छलहुँ, हमर बा जहन डेथ केने रहै तहन हम नहि गेल रही, लेकिन हम एखन तक अपना, किएक तऽ हम अपना बाके तऽ जे छविमे देखने छलियै वएह छवि हमरा याद यए। आ हम अपना बा बाबाके एखन तक नहि बिसरलहुँ। हमरा तऽ लागैए कहलहुँ ने जे हम अपने मरबै तकर बादे बा आ बाबाके बिसरबै, नहि तऽ नहि बिसरि सकै छी हम अपना बा बाबाके, किएक तऽ हमरा बा बाबा सङ्गे एकदम अटूट रिश्ता छलै। हमर बा बाबा हमरा मानितो बड़ छलै, जे बात छै। ओहि टाइममे ओना बेटीके लोक ओतेक पसन्द नहि करै छलै, सेहोवला बात छलै, लेकिन तैओ बड्ड मानै छलै। तेँ हम चाहै छी जे हम अपना बाबा बा सनक बनी।